एखन हमरा सब ललित कर्पूरी स्टेडियम झंझारपुरमे छी और एहिठाम 24 तारीखके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके जे आगमन भऽ रहल छनि ताहिसँ पूर्व भारतीय जनता पार्टी जे छै से दीपोत्सवके एहिठाम आयोजन कयलक अछि जे ई चूँकि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके ई पहिल आगमन छनि मधुबनी जिलामे और तैँ जे छै से हुनकर स्वागत हमरा सब दीप जरा कऽ करियनि। एहिठाम देख रहल हेबै जे बिहार भाजपा के प्रदेश अध्यक्ष दिलीप जायसवाल एहिठाम सबसँ पहिले माल्यार्पण भेलनि हेँ ललित नारायण मिश्र के और कर्पूरी ठाकुर के और तकरा बाद जे छै से हुनका लोकनिक जे ई तैल ई प्रतिमा छनि ताहिपर माल्यार्पण दुनू मिथिला विभूतिके और तकरा बाद आब एखन दीप जरा कऽ जे छै से एहि दीपोत्सवके शुरुआत बिहार भाजपा के प्रदेश अध्यक्ष दिलीप जायसवाल ओहि सङ्गे सङ्गे जे छै से स्थानीय विधायक नीतीश मिश्र आओर बिहारके उद्योग मन्त्रीके एखन जिम्मेदारी सेहो हुनकर छनि आओर एहि परिसरके एकटा नया रूप देबाक जे छै से हुनकर ई एकटा पहल छलनि हेँ। एहिठाम स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनेबाक जे छै से काज चलि रहल छै तऽ एहि तमाम तरहक चीजके जे छै से एक तरहसँ ई कहि सकै छियै जे हम जे काज केलहुँ हँ तकरो एहिठाम देखेबाक ई एकटा कहि सकै छी जे ई अवसर छै। हम सहयोगी कहबनि जे कनिक जूम कऽ कऽ देखाबथि एहिठाम जे कोन तरहे एहिठाम महिला लोकनि एहिठाम दीप प्रज्वलित कऽ रहल छथि आओर एकटा भव्य स्वागत जे छै स्वागतके तैयारी एहिठाम कयल जा रहल छनि प्रधानमन्त्रीके। आओर झंझारपुरके एहि ललित कर्पूरी स्टेडियमके एकटा नया स्वरूप गढ़बाक जे छै से नीतीश मिश्रके ई प्रयास छनि। ताहिमे जे एहिठुनका जे महिला सब छथि से सब लागल छथि आओर ई एकटा ई देखेबाक कोशिश जे हमरा सब प्रधानमंत्रीके अगवानी जे मिथिलाके जे पांडित्य परम्परा रहलैक अछि ओहि पांडित्य परम्परासँ हमरा सब एहि चीजके निर्वहन कऽ रहल छी आओर तकरे जे छै से ई एहिठाम एकटा स्वरूप हमरा सबके देखने जा रहल अछि जे किछु काल पहिले अपने सब देखलहुँ जे दिलीप जायसवालके द्वारा जे छै से एहिठाम दीप प्रज्वलन कऽ कऽ दीप प्रज्वलित कयलनि आओर ताहिके बाद बेरा बेरी जे छै से दीप प्रज्वलनके कार्यक्रम फेर आगाँ बढ़लै। स्थानीय महिला सब एहिठाम दीप जरा रहल छथि आओर ई अगवानी जे छै से कयल जा रहल छै। दिलीप जायसवाल जी हमरा सङ्गे छथि आओर कहियो खनी साँझमे अपना सबके बातचीत भेल छल आओर ओतहिए मंचसँ अपने आह्वान केने रही जे दीपोत्सव कऽ कऽ जे छै से हमरा सब प्रधानमंत्रीके स्वागत करबनि जे मिथिलाके अपन संस्कार छै आ एहिठुनका जे पांडित्य परंपरा रहलैक अछि तकर निर्वहन हेतै। आज ललित कर्पूरी स्टेडियम में झंझारपुर के महिला पुरुष सब लोग यहाँ पर जमा होल छै और जमा होके दीपोत्सव के कार्यक्रम कर रहल छै। यहाँ कर सम्मानित विधायक नीतीश मिश्रा जी के नेतृत्व में प्रधानमंत्री मोदी जी जे आए रहल छथुन 24 अप्रैल के ओकर खुशहाली में मिथिला के अपन एक अलग परंपरा छै और अतिथि देवो भव तऽ मिथिला के परंपरा में अतिथि के स्वागत आइ खुनी दीपोत्सव करके और दीपोत्सव करके एक खुशी खुशी जाहिर कर रहल छै। पलके बिछा के इंतजार कर रहल छै मोदी जी के कि मोदी जी आबन और मिथिला के लेल सौगात लऽ के हुनी आउन और मधुबनी के विकास के और भी आगे बढ़ावे के उनकर आशीर्वचन मिले। अहाँ लगातार कैंपेन कऽ रहल छी और कैंपेन मतलब एहि स्तरसँ एतेक माइन्यूटली जे छै से जाकऽ आ लोक सबसँ भेँट कऽ रहल छियनि जेना लागि रहल छै जे काल्हि खनी वोट छै और सबके हुनकर नामके पर्ची दऽ रहल छियनि मतलब एहि तरहक उत्सुकता जे छै से की प्रदेश अध्यक्ष की केंद्रीय नेतृत्व और की जे आम कार्यकर्ता छै भारतीय जनता पार्टीके तऽ एतेक उत्साह जे छै से मोदी जी दुनिया के सबसे लोकप्रिय और सर्वाधिक लोकप्रिय नेता छथुन और बाबा विदेश्वर के कृपा से मोदी जी मिथिला के धरती पर आए रहल छथुन। तो इएह के लेल हमरा आरके एक एक घर में जाके न्योता देना, सबके आमंत्रण दे करके और मोदी जी के संबोधन सुने खातिर अनुरोध घर घर जाके कर रहल छी। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। अपने सब दिलीप जायसवाल जी के सुनि रहल छलहुँ हँ जे भारतीय जनता पार्टी के बिहार प्रदेश के अध्यक्ष छथि और कहलखिन हँ जे मिथिला के जे परंपरा छै ओहि परंपरा के अनुरूपे जे छै से हमरा सब प्रधानमंत्री के स्वागत करबाक एहिठाम तैयारी कऽ रहल छी।